बेटियों के अवस्था खराब भए गेल। बिना ध्यान नहि दऽ रहल छै। बाबा। की? बाबा। तोरा की भेलौ बेटी? तोरा कोन एहन विपत पड़ि गेल जे हमर टांग पकड़ि के कानि रहल छी? बाबा, आइ तक हम तोरा से कुछो नहीं मांगलियो, लेकिन आइ हम तोरा से एकटा चीज मांगे छियो, मना नहीं करिया। बोल ने बेटी बोल, कोन एहन चीज के तोरा जरूरी पड़ि गेलौ जे हमरा से हे वाला जे चीज हेतै सब तोहर पूरा करबै। बाबा, हमरा ससुर के बड़ मन खराब है, मारते की जेते से कोनो ठेकान नहीं। तहाँ से एगो विनती है बाबा कि हमरा हमरा ससुर से भेंट कर जाए दिए बाबा। बेटी, ई की बाजि रहल छी? फेर तोरा अंदर में मोह माया जागि रहल हो। गलत सोचि रहल छी, तू नहीं भऽ सकैए। बाबा, 2 4 10 दिन के बाद ही हमरा जाए दिए। हम जे रही छलियै हमरा कुछ छली, हमर ससुर हमरा लागी जान प्राण दै छलै। आखिन तऽ ओकर मोन अवस्था ही नहीं जेबै तऽ हमर ससुर के कोन हाल होतै बाबा? हमरा जाए दिए बाबा। ठीक छै बेटी, तोरा जाय के इच्छा हो तो जो, हम नहीं रखबो, लेकिन जाय से पहले ई सन्यासी जीवन ई वस्त्र त्याग के जो। बाबा, एहन बात कह के तू कैला हमरा दुख दावे डाली छ? कनिको तऽ हमरा मन के बात हो जा बाबा। तू नहीं समझबा तऽ के समझते? तोरा कहता एकटा दुखियारी तोरा सब भीख मांगे छ, तू ओकर दुख नहीं बुझ रहल छ। हमरो घर परिवार रहे, हमरो घर परिवार समस्या में रहे, लेकिन फिर भी हम मन के कठोर क क अपने आप के कंट्रोल क क आइ हम ई कुट्टी में छियै। ताहि दुआरे तू सब छी आ एते हरा भरा छी। की बेटी, हमरा जे कहे के रहो हम तोरा सुना देलियौ, अब फैसला तोहर हाथ में छौ। सन्यासी जीवन बीतेबा या संसारिक जीवन बीतेबा तू सोच ले। हम कथी करिए? अब तो हम चाहकर भी भैया नहीं जा सके छी। अब बाबा तेहन दुविधा में डाल देलकी हमरा कि अब हम मैया देखिए कि हम घर देखिए, हम तो कतुक नहीं रहलिए। अखनी एलियै पानि लऽ कऽ। लेट भऽ गेल, कनिका गाय के पानी पीबऽ लगलियै गन। यदि छाहरि में करे ला काम तऽ एलियै अहाँ रौदे में तऽ। काम छाहरि आ रौद नहि देखै छै, बुझलियै? लू धरू। आइए। हाँ। असगरुआ ले गेल छलै दवाइ कराबऽ। हाँ। से एलै कि नहि एलै? हमहूँ तऽ वएह देख एलियै, कहाँ देखलियै असगरुआ के आयल? नहि आयल है। हमरा बुझाइ ओकर बेसी तबियत खराब है, ताहि दुआरे एते टाइम लगै। ये एगो बात हमरा कहू तऽ, कनिया केहन कठोर भऽ गेलै से कहू। ओकरा जब पता छलै ससुर के तबियत खराब है तऽ ओकरा के बेर भेटै लए आबैके चाही ने। ये कनिया आब घर छोड़ि कऽ चलिए गेलै, कते बेर बजाबहो गेलियै तऽ नहि गेल, तऽ कथी लए ओकरा पर आस करै छै असगरुआ सब कहू तऽ? आदमी के तऽ जे न से तऽ मोह माया कराबे है ने, तैयो कनिया के एक बार भेंट करे ला आबक चाही की हमरा विचार से। हाँ, अहूँ के बात ठीके है। एक बेर जे कनिया चलि अयतै कम से कम ई मुँह देख लेतै ने। हम कहियो नहि सोचने छलियै जे एके बेर कनिया एते बदलि जेतै। ये अहाँ तऽ कहै छी, लेकिन कनिया के एते कष्ट भेल है एहि घर में जे ओकर मने टूटि गेल, ओकरा आबऽ के मने नहि करै छै। तैं एके बात एते स्वार्थी होनाइयो नहि ठीक होइ छै। कहूँ जे असगरुआ के जान में किछो भऽ जेतै, टोल समाज के आदमी ओकरा मुड़ी उठा के चलऽ देतै से कहू हमरा? की कहतै आदमी सब? ओहनो समय में ससुर के भेंट करऽ नहि एलै ओकर पुतोहु, कम से कम बेटी जकाँ तऽ मानल छलै कि नहि? ओ गुण कन्या के रखबाक चाही, बुझलियै? आ नहि रखलक तऽ अपन ठाम तऽ ठीक होइ। हाँ, हाँ। आ सुनू ने, हम जाइ छी, अहूँ जल्दी काम कऽ के चलि आयब, रौद बेसी भऽ गेलै। अब भऽ गेलै, जा, हम तुरंत जल्दी चलि आयब। होते होते जा जा। बाबा, बाबा, बाबा हो। के? हम। की भेलौ? सुन न, हमरा बड़ जरूरी काम हबै एगो, बड़ जरूरी, हमरा कनि मनि पैसा दऽ दऽ तऽ। पैसा? हाँ। ए, तोरा कोन काम पड़लो? अरे कुछो चाही तऽ सब किछु आनि के देबे करै छियौ। सब कुछ नहीं है, जे हम हमरा खाय के इच्छा है से नहीं है। तोरा खाय के इच्छा? कथी खाय के इच्छा बेटी कहता? हमरा खाय के इच्छा है अंडा। जा जा। ई जबान में केना निकलत? एगो बैरागी सन्यासी आदमी मीट मछली से कते दूर रहै छै। नहीं खाए बाबा। पाप तोरा मन में एलो केना? तो माछ मछली लोग के नहीं खाए, अंडा तो खाए सके है। तोरा के एहन दिमाग देलको है? कुत्ती के तू भ्रष्ट करके रखबे। बा लोग सब तो कहे अंडा तो शाकाहारी होय है, तो उ केना नहीं खा सके छी? ए मूर्ख आदमी, जहिना मीट मछली साधु संत के लागी जेना बढ़ रहै छै, तहिना अंडो बढ़ रहै छै, बुझली की? ओहो मांसाहारी होइ छै। तोरा एहन दिमाग में एलो के? बाबा माफी मांगे छी, हमरा नहीं बुझल छलै, ई बाटे गुजरी छलै ठेला पर, मन होइत छलै कि कभी जाके चाटि दी। पापी, तू कोन किस्म के सन्यासी छी? तो हम यह शिक्षा दीक्षा देने छियौ हैं? संत आदमी, सन्यासी आदमी सभी मांसाहारी से दूर रहै छै। बा हमरा माफ कर दा, हमरा बुझल नहीं छलै, ताहि दुआरे हम कनी ओ सुगंध अयलै नहि तऽ हम कहली खा लेबै, लेकिन गोर लगै छी, आब एहन पाप नहीं होतै। तू आइ के बाद बाहर के कोनो भी वस्तु नहीं खेबही, आ यदि खेबही तो हमरा पूछ के खेबही। तोरा पर हमरा विश्वास नहीं है, तू तो सबके नाश कर देबे। बात समझ में एलै कि नहीं? ओ बाबा बात समझ में चलि एलै, आब हम गलती नहीं होतै। जे भी तोरा खाइ के छौ आश्रम में बनल छै ने, जो खाइए अपना हाथ से भोजन बना। नीक से एम्हर घूम के बैठू ना। देखलियै समय जे खराब चली है तऽ केओ केकरो काम नहीं अबी है। आखिर में आई नेंगरी टांग लऽ कऽ हम ही अहाँके काम अयली ना। डॉक्टर से लऽ कऽ घर घर से लऽ कऽ डॉक्टर हम ही करै छी ना, लेकिन अहाँ दिन राति हमरा ताना मारै छली जे नेंगरी छै तऽ अपाहिज भऽ गेलै तऽ तू एहन छै। है ओते प्रवचन अब नहीं सुनो हमरा। एते डॉक्टर के बात सुन के हमरा अपने टेंशन भैया, आ ऊपरी से तू औरो अथी करै छै। नहीं जाय के छल तऽ नहीं जाइते ना, तऽ ऊपरी से तू बात कहै छै कैला हमरा? ये अहाँके नीको बात जे हम कहै छी ना तऽ खरापे लगैया। आ कोनो कनिया मुगी के मालूम न है जे हमर ससुर बीमार पड़ल है। कहाँ आयल अहाँके एको बात जे भेंट घाट कर, चाहे हमरे कहाँ आयल देख जे हमर साउस के टांग टूटि गेल है, केना घर में पानी धरैत होत। है इहे मोर ठोर बताओ हमरा तऽ तू नाक में पानी पिया के जाने छी, आ ओकरा कोन कोन दशा कैली से उ नहीं जानी है, हम नहीं जाने छी। आ ई मुँह ठोर पर तू एहि घर में औरो दशा करे लागी। हे अहाँके हम ना केतनो कह धऽ देब ना तऽ हम अहाँके लागी खरापे छी, लेकिन उ मौगी नहियो कुछ करै हब तऽ अहाँके लागी उ मीठे हब। चुप भऽ गेलै, मीठ अतीत के बात नहीं कर, पहले अपन जबान के ठीक रख कर तऽ दोसर के कहिए। एको बात यो सोचलकै जे हमर ससुर मरत कि जियते भेंट घाट कऽ अबै छियै, तब हमर बेटा मरल कि ओहि मुगी के कोनो फर्क नहीं पड़लै कि। गए मुंह बंद करबे कि नहीं करबे? भगले कि नहीं ऐसे एके इयर जे मारबू ना। हाँ ये ने हमरा मारैत रहो, लेकिन हम ही अहाँके बुढ़ो बूढ़ तक लड़का मारि। भगले ऐसे कि ना? सर ये हमरा बीमारी से तंग आबि गेल छी, आ ऊपरी से जहर ओकरो फेकिए डनिया ही। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कबीर शिव लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुतनामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वदन विराज सुबेशा, कानन कुंडल कुंचित केशा, हाथ वज्र ध्वजा विराजे, ये! जनेऊ साजे शंकर, कनका मना घुसकू ना। प्रताप महाजगवंदन। नहीं बीचे में केला से अथी कर देते। बाहर में देखे नीचे कते गंदा भ गेलै। जाउ ने ताबे तो उम्हर बाहर ना, उम्हर देखै छी ने हनुमान चालीसा पढ़ै छी। ए अहाँ हमरा बुद्धि सिखबै छै, आधा ओसरा अखनी बाहर आधा दुपहर में बाहर बाय, इहे काम में लागल रहबै हम। के उठि के जाउ ने गोसाई ओसरा पर एना झाड़ू चमकाबै छी, धरी ओतऽ अहाँ गाछ के दिलैये, हम अपने बाहर देबै, धरू ओतऽ झाड़ू। हटा रे। बाबू हो। हाँ। माय गए एगो बात बुझली हा? कथी रे? बाबू हो, पूरे तोरा में हल्ला है इतिहास असुरवा काका के मन खराब भ गेली ह। देख चरवा कोन बड़का बात कहि देली तू, ओकरा तऽ मन खराब कई दिन से है। गे मन खराब छल। हाँ। लेकिन डॉक्टर कथी कहलकै कि बड़का बीमारी है, आब नहीं बचे वाला हैं? बड़का बीमारी है। हाँ। ए अपना सब जे गेल रहे ओहि दिन तऽ कते बढ़िया रहे, हल्का खोंख है, लेकिन अचानक कथी भऽ गेलै के बेर बड़का बीमारी। ये हमरा तऽ बुझाइ छै कि बेटे पुतोह के शोक से असगरुआ के बड़का बीमारी भऽ गेलै। बाबू पूरे टोला के आदमी कथी कहे कि असगरुआ काका आब नहीं जीते। ए, चुप कहियो ना बजै छी ये, चलू कनिका देख के आबै छी, चलू ने ये। चल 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 चला ना। चल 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 हे, चल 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 चल। चलू ओ ये कथी ला फोन केले बाजू ना हम कुट्टी में से चलि आयल छियै नी गाछे दिशा बैठल लागी ये लवली बौआ अहाँके खुशखबरी कह के लागी फोन कैली ये कोन खुशखबरी के बात अहाँ करै छियै केकरा कथी भऽ गेलै गाँव में कहू ना जल्दी जल्दी जिलेबी जी का केला बात के घुमाबै छियै हाय केकरो कुछो नहीं भेल ये गाँव में आब हमरे घर वाला जिए वाला न है वही के खुशी के बात कहै छियै तऽ आइए अहाँके घर वाला जिया वाला नहीं है कथी भेल ये से एहन ये हे अतरी में कैंसर भऽ गेल है आ केतनो दवाई बीरो खाइ आ केतनो इलाज करबी है तऽ नहीं ठीक होइ है हम तऽ बड़ खुश छियो ए तेहन बात नहीं लू आब अहीं के नसीब कपार ठीक हब सरासर संपत्ति के मालकिन अहीं अकेले बनब खुशी के बात है चलू हे सुनू न हम कथी कहै छियो ध्यान से आब सुन एगो तऽ हमर रास्ता के काँट छलै ओकरा तऽ भगवान अपने हटाबऽ पलाई गेल है आ एगो जे काँट छो जे बड़ी देर से चुभै छो उ काँट के तू कहिया हटेबा आय पाउ पाउ केहन आदमी ने धन दौलत के लागी अपन घर वाला के मारऽ पर तुलि गेलै रुक आइ हम तोरा देखबै छियौ उ कांटा के बंदोबस्त में ना हम लागि गेल छी कि केना ओकरा साइड करे के है अहाँ ओकरा लागी टेंशन नहीं लू ओकरा पर तऽ हम भिड़ले छी जभिए मौका मिल तभिए ओकर सीधे प्राण लऽ लेबै ठीके है आब तू ओकरा कते दिन में हटेबा नहीं हटेबा उ तोहर मैटर छो लेकिन आब तऽ सब चीज हमरा हाथ में भऽ गेलै आब हम जे चाहबै ने से कर सकै छियै ठीक है तऽ ला